खाइ ही तऽ कते नीक लगै है। हाँ। मगर एकटा बात कहू फूल, कहू ना। अहाँके घर वाला देखियौ कते नीक कमाइ खटाइ हब आ सब साल कुमारी भोजन करबै छी। हाँ हाँ। आ ई एखुनटा जे कपड़ा नया नया दऽ देती बच्चा सबके ने, गरीब दुखिया है, 6 महीना 7 महीना पहिरबो करतियै। बात तऽ सहिए कहलियै। देखियौ पैसा के दिक्कत न है, भगवान ओते हमरा देने है। एहि साल बिसरि गेलियै, लेकिन दोसर साल पक्का सबके देबै। अगला साल से सबके नाप लऽ कऽ हम अपने सजा कऽ कपड़ा सिया कऽ सबके देबै। हे, ई कुमारि भोजन करा के मन के बहुते आनंद मिले। बड्ड नीक लगे, बड्ड नीक। आगे काकी। हाँ। अते घास लबै छी अते रौदा में? हाँ। गई 12 बजे है गई। हाँ, चलि गेल छलियै पुल आब ओहि पार, बड़का बड़का घास छलैया, काटा में टाइम लागलै, एक बोरिया आरो है। आइ गई भनसा भऽ गेल, आ झुमकी तऽ टटा गेल। कैला यहाँ ठिबा के बहुत देने है नौता, कुमारि भोजन है ने दुर्गा पूजा के, तऽ ताहि दुआरे ओ होते भोज खाइ लए गेल, तऽ हमरा भनसा में अकेले पेट के कथी करू। ओ। हाँ। ले। ले। जाइए तऽ सब कोई एके बेर घर से चल जाइए, एको बेर नहीं सोचैत रहैए ई। हमरा तऽ पितला लागत होइत रहैए। कलकतिया वाली ये घर नहीं छी आय। कथी वाला तोर कला जाते डर जाइ छ? तोर मतार कतऽ गेलौ? नहीं घरे कोन काम है? काम है तै दुआरे तऽ एलियो ग। आ मतार कतऽ गेलौ से कह न। घास लगाला। घास ले? हाँ। तऽ एना कैला कोन छी दूरा पर बैठ के? भूख लागल हो तै दुआरे बैठल छी भूखे आइयो। तोरो माय के लीला अपरंपार हो। से यहाँ देखा ना जति के त खाना बना के नहीं होती है जाय। इहे त जाय जाय से पहले खाना बनाते तेकर बाद में जाय के चाही। ये कोनो नहीं सोचे हमर बेटी भूखले हबे कि कथी। ठीक है, ओ तो मतार त के हगना ककायल छले। आ हमरा उ काम कह देबो त कथी भ जेतै? आँय? तोरा से काम नहीं, तोरा नहीं कहबो, तोर मताइरे के कहबो। नहीं कहि कहबो। दिहे। कहै गई छौ कहै ला दैया। त नहीं कहै। हगना छियै या? चले ने बहिरी। हाँ, याद गेलियै। अहाँ के एगो जरूरी काम छै। कहली दसई त चलि एलै, पैसा आब कहिया देबै? ये खसी छियै रखने, बुझलियै, एहि साल नहीं बिके है। आब देखियौ काली पूजा तक बिकाइ है तब हम ढोआ दऽ देब। हमरा घर में सब हुरबिरो मचेने है। तऽ कहियौ ने, आब गरीब दुखिया हम कतऽसँ देब? हाँ तऽ कते दिन झुला देलियै पैसा से की कहू। कथी करबै, कथी भेल होगा? ना, ना, हो, तू ठीक है, हमरा पैसा के जल्दी व्यवस्था करब। बैठी कन के कथी भेल कैला एना काल जकाँ एबते देरी करै छै? हमरा भूख लगल हो, भूखे मर गेलिया। गय दैया, अहाँके भोज खाला नहि गेलही गय? कहाँ दऽ गेलो गो? गय दैया गय, अठीबा बहूके देखी तऽ अहाँके भरि टोलाके धिया पुताके लऽ जाइ कुमारि भोजन करबै हे, आ तोरा नहि देलकौ गय? आगे तू कहै छली से तोरो एतो दैला तऽ कहाँ अइले दैला हमरा? गय हम ओहि दिन कहने रहियै दुइये गोरा छी, हमरा बेटी के नाता देबा, तब केना छोड़ि देलकै। चल तऽ तो लड़बै हम ओकरे चलते, हम ओते टाइम लगेलियै घास लाबऽ ला। गे माय जल्दी चल, हमरा बड़ जोर से भूख लगल। चल। चल चल, जे खैबे से खैबे, चल तो। चल। हे, हाथ सब धोआउ ना। चल उठ, आओ आओ, हाथ धोबा, आओ उठो उठो सब, आओ उठा। कतऽ गेलै फूल? आया ये करती शरम नहीं होइया? हमर बेटी कते टा के है ये कहि देने छलियै यहाँ के हमरा बेटी के नाता देब, आ तब अहाँ कुमारि भोजन करबै छै, हमर बेटी बियाहल है। ए, नहि छलै देने नौता? नहि। कैले? आब एते बड़ा बच्चा सब पैघे गेल छलै, ओ तऽ आब नमहर भऽ गेलै, तऽ आब केना देतै? से बात नहि, कते खाइए लेतै अलिए कहत। हम बाते नहि बुझै छी। कथी नहि बुझै छी हम? चुप हुआ। बोलू न। कथी भन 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 करै छी? आय घर ने नहीं है ओते ढौआ करू जे एगो हमर बेटी के खिया दितियै। ये काकी हे बिसरि गेल होतै। नहीं बिसरलै या, जानि कऽ हमरा एना करैया। कहि देलियै तऽ हम चलि गेली धार ओहि पार, चलि गेली घास लाबऽ ला, हमर बेटी छटपटाइया। गोर लागि कहै छौ, नहि पीतो एना के। कैला नहि पीता? हे आ बच्चा सब खाइए लेलकै, आब चलि गेलै तऽ ओकरो खिया देतै। हाँ हाँ, ए, ए, खिया खिया। मांग चांग कऽ हम नहि भोज खियाबै छी अपना बेटी के। आउ न, आउ न, खिया दे, खिया दे। खिया दे। खेबही गै? हाँ, खा लो। इहो तऽ पेट बांधबी हेबे करी। भूख लगल है बड़ी कहीं के। खिया दी एतबे, एक एक कर हमर बेटी खाइया। ये भात दै छी एक छिपा पूरा छोड़ि दैया, एतबे खाइ, आ तकरा जे है से नाता लागी शौख लागल छलैया। माय तू ने बस बिया। नहि, हम अपने घरे बना पता लियौ हमरा बेटी के। काकी ओते नहि गरमाइ पड़ी आ धिया पुता। यही हम कहलियै जे भोज खैने होतै तै चलते आई छौरी छरपटाइ छलैया, एतबे खाइ है कि नहि खाइ है, देखियौ तऽ। नमस्कार दर्शक लोकनि, नीक जगह जमीन लेबऽ चाहै छी तऽ वीडियो के भगाउ नहि, ध्यान से सुनू। अपने जनकपुर के रेलवे स्टेशन से 150 मीटर पूरब पुल चौक में 5 धूर जमीन बिक्री में है, जे जमीन के बाटो 10 धूर आ जमीन के मुंह 20 फीट आ मूल्य एकदम उपयुक्त 5.75 लाख के प्रति धूर बिक्री भऽ रहल है। ताहि दुआरे इच्छुक व्यक्ति सब फटाफट फोन करू। मोबाइल नंबर 9709047524। संपर्क स्थान नेपाल सरकार द्वारा मान्यता प्राप्त नक्शा नेपाल प्राइवेट लिमिटेड, जनकपुर उप महानगरपालिका, वार्ड नंबर 4, मुरली चौक। आ इमो व्हाट्सएप के लागि 9852044451। अहाँ के सपना करे साकार नक्शा नेपाल। अच्छा भऽ गेलै। दियौ ने, कतऽ ध्यान अब अहाँके? नहि गेल। भरि पेट खो बेटी। हाँ, खाना नहि भरि पेट। बनेबो, आब राइते नहि बनेबै। आरो दियौ ने। आरो? हाँ, आरो दियौ ने। दऽ दियौ हे, भूख लागल है बच्चा के। देखी न, एक एक बेर के दे दियौ ने अधिक क। भरि पेट खेतै। जते कनिका दियौ खतै ने। दियौ ने, की लागल है? हाँ। कल पूरा धरू, पूरा धरू, पूरा पूरा, हाँ पूरा। देखलिए, ओही तोरे कहै छली हम कैला नहि बजेली। धऽ दियौ। भऽ जेतौ ने, या से एते कहली से। का अब चूड़ा नहीं है, आरो दियौ ने कनियो। कनिका दऽ दियौ, भूखाइ। हाँ। ओते ओते खा लू ने तऽ दऽ देत परसन में। नहीं, हम परसन नहीं ले छियै, जे ले छियै एके बेर ले छी हम सब। हाँ, नहि आदत, एकर बापो के सेहे आदत, ये केना जीव? काकी, हाँ। एते खा लेतै? उमर है कि 20-25 बरस भऽ गेलै ने। तब केना कुमार? देखै छी के गे माय। उठ बेटी गे, उठ। हाँ, ओते पुण्य करैया, भरि पेट खियाबऽ नहि सकैया। कनिका चूड़ा रानि दियौ जा। लव छी, लव छी। हाँ। जाना तो थरिया लऽ कऽ कथी बैठल छ? केरा ये के हो? आ तो ये के इहो केरा दियौ ने। एगो आरो। हाँ, एगो आरो। आ धिया पुता सबके एकेटा के देने छलियै की ओहि हिसाब से अनने छलियै? ए, ये आब एक एगो बचि गेलै, ओहो धइए दियौ ने। अगरबत्ती खसने छली। एगो ओ खाइ दियौ ने। अगर ओतबे में खो ना। नहि जो, तू पहिले बात नहि बुझै छी, भूख लगल है। हम गाय पड़ देबो, बबी तो देबी माय गए। हाँ। कने चूड़ा आरो देला। हमरा की कहै छै, कही ना ओकरा। कने चूड़ा दियो ना। पहिले खाओ ते। नहीं जो मामा आरो चूड़ा लेबे, दियो ना के माय कोई ना दाय नहीं दे। अरे नटनी नाच वाली छै तऽ हम गेलै तऽ अच्छा, कोई लाबा बात नहीं, कोई बात नहीं। लाबा देखियौ, लागि गेल। हम ई सब खियाबै छियै पुण्य के लागी, धर्म के लागी, आ नाराज भऽ के जतै तऽ नहि ने बात। हाँ, तऽ ओही दुआरे कहलियै जे जे हमर बेटी खाइए, भरि पेट खिया दियौ। आइए काकी, गाँव में तऽ सब बच्चा सबके कुमारी भोजन के नौता पड़ल छलै, अहाँ बेटी के नहि छलै पड़ल दोसर ठाम से? कहाँ कोई दै है, कोई नहीं एकरा दै है, बुझलियै? दियो, दियो। ओ तऽ खाय काल में नाटक करऽ लगै। भऽ गेलै, भऽ गेलै, छोड़ू। नहीं, आरो आरो, हाँ हाँ, ए हम हाथ में बौआ, है है खा लेबा ने तऽ परसन देत। इहो ले, इहो ले, इहो ले। गैया गे छौरी, चिन्हार जनार कतौ भऽ जाइ, आब कोई नहीं एकरा नौता देतै। माय के तीन टा केरा है, आरो केरा लेबा? हैं? हाँ। पहिने 3 टा खा लू ने। कैला, हम एके बेर लेबै। गे देखार चिन्हार होइ छै कोना। माय के कनी आरो चूड़ा मंगा देना। गैया गे छौरी, यानी ताक। पानी देना। हम नहि खेबो, जरे जरे जे ओते लतने जाइ छै। तो हम खा ले भाई, पानी दे, पानी दे ना, पानी। टेम्पर हाई नंबर। कथे दऽ दे, खिया दे, हम कहली तखन तऽ नहि खेबै तऽ केना कहै छली? अहीं दुआरे कहै छली हम नहि एकरा न्योता दैबै। हमरा की पता जते खाइ है। कनिया नहि पीता, कथी कहतो लोक सब। शांत हो। आब कथी कथी करबै आँय? आब कतऽ से एक बोरा चूड़ा लाबि कऽ ढारि दियै आँय, मुँहमे दियौ ओकरा, ओहिमे समाधि बना दियै? ये बौआ, घर भरबै, खाउ ना ओ पहिने। वही दुआरे केओ एकरा नौता नहि दै भौजी खाय लगी की। अगे केहन बात बजै छै आँय? बाकर मतार काफी है, 10 दिन आ सब दिन तऽ हमरा घरे खाइया, एक दिन आइलो तऽ आँखि लागि गेल। लोले पकड़ के चीर दो मैं। ओते ने तऽ हम सब गोरा खा लेबै। हाँ, चुप, कम खोराकी छै, खो बेटी खो। आरो तो माय, कनि के चीर धऽ देता। झुमकी। हाँ। आगे मताइरो साथी लेने छियै मे? नहीं हो, हम मात्रे खेबै। ओते हम खा ले छियै। बाप रे बाप, ओते तऽ हम बापो जिंदगी में नहीं खाइ सकै छी। अच्छा भऽ गेलै, आब ले ले। खाइ दियौ ने, आरो चूड़ा मंगैया घर ने, 5 किलो चूड़ा लबै छै। माय चीनी देना। क्या दिन चलै छै? एके साँझ ने खा लै छलैया। ये काकी, मगर ओते नहीं खाए के चाही, धिया पुता है, पेट खराब भ जैतै। बताबै धिया पुता नमहर रहि तऽ दूगो धिया पुता ओकरा रहै। कनिया कैला मारि करै छियै कि कुमार भोजन के लागी न्योता नहि या देलकै छोड़ से? दे बेटी, उठ। हाँ, जाओ जाओ उठ जाओ। गए गे, हमरा कोठिना चार ने सटि गेल, उठ तो। जाओ जाओ, हाँ जाओ। या तो ये ते केकरो ई अपमान नहि करऽ चाही। अपमान नहि करते तऽ अहाँके बेटी के खाय ला देतियै। तखने से ये हम- 7 गो कुमार के बढ़िया से भोजन खिया के, खोइछ दऽ के, ढवा तोरी टीका सिका लगा के, सब चीज कऽ के खुशी खुशी भेजलियै। हाँ। बुझलियै? आ ई एकटा आरो लेबै, आरो लेबै, देखियौ। आरो लेबै। धन बीत वाला एहिना रहैए, जे नहि खाइत ओहन ओहन बच्चा के दे जे सुनि लेतै आ चलि जेतै। हमर बेटी एहन 7 गो के खिया के देखा तब बुझतै। नहि देलियै। चुप। खाय वाला बात रहती है तऽ कोनो बात छलैया, उ तऽ खैबो नहीं करे, खाली मंगबे करैया। उहे तऽ कहै छियै, ई तू हमरा घरे बेइज्जती करैलियै। बेजती नहि तो सब बौआ बेजती। तोहर बेटी पहिले कहीं शुरुआत करऽ लागी, नहीं नहीं देबै ना तब हमरा कहबै ना। अरे वो पर्सन नहीं लै है तऽ पर हे, पर्सन नहीं लै है। पहिले बात तऽ कहियो कहियो ने, पहिले बेटी के ओते सच में ले हाँ। आ तब ने देते ऊपर से। पर्सन नहीं लै है, एके बाजी पारस लै है। हाँ, देवता हो, पारस लिए की मेरी। चल गे, चल चल ना। जाय ध कनिया, जाय ध। पता पता उठा। लऽ के जाओ जाओ, पता लऽ के उठा। जाओ जाओ। छिपा ले धऽ दे। हाँ। छिपा मारो, चूड़ा धर देतियै। हाँ, कथी फेर बदले ना तऽ यो नहि दे। माय मंगा। लिउ जाओ। ए, हम भोजन करवा देने छी, हमरा कोनो पाप नहीं लिखल। जो नहीं, जो। चल। पानी लऽ ले। आ घर तो तो चार होय ने, चार मिला दिया, यहाँ करम ने करे जाय जाय से कोई ए, ते बेटी जन्मावक चाहिए हाथी नहीं। चीनी धऽ ले, चल ओतै कहिया भथिया ही सब नजर लगबै हमरा बेटी के। चल। चीनी आरो। चल ना भाई। बुढ़बा मारबै ना तऽ कपारे फोड़ि देबो हम। हाँ, ई बुढ़बा तैयारो हमरा बेटी के देख कऽ नजर लगबै। बेटी ने जन्म छी, कुंभकर्ण के जन्म देने छी। हाँ। नहीं तऽ यहाँ के बेटी बेटी आ हमर तऽ कुंभकर्ण। हाँ, जाओ जाओ लग। बगल छोड़ दो, छोड़ दो, झगड़ा नहीं करे के। एतबा टाके एते खाई है। तही दुआरे हम बाबू एकरा नौता नहि देलियै, पोरका तक तऽ खिया पिया के भेजै छलियै। गलती भऽ गेल हमरा से, आइ दिन के बाद ओकरा कहियो नहीं देब नौता। दूर कथी भऽ गेली, अपन बखरा लऽ के चलि गेली, पाप नहीं लागल। अच्छा कोनो बात नहीं, सुबह सुबह भऽ गेलै ना, आ चिन्ह गेलै ना आदमी। हाँ चल। नमस्कार, लव you Mithila team के तरफ से संपूर्ण दर्शक लोकनि में विजयादशमी, दीपावली आ छठ पूजा, लक्ष्मी पूजा, काली पूजा के हार्दिक मंगलमय शुभकामना।